हमरा कहियो धन संपत्ति से लोभ नहीं हुए, सब दिन अहाँके भजन में लागल रही। जन्म जन्मांतर दरिद्र बन के जन्म पड़े तो मंजूर है, लेकिन अहाँ हमरा दोस्ती नहीं तोड़ब। भगवान हाथ पकड़ लेलखिन। तैं सुदामा कृष्ण के मैत्री संबंध के संसार में अमर नाम छै महाराज। य एतद ब्रह्मण्य देवस्य श्रुत्वा ब्रह्मण्यताम नरः। जे केओ सुदामा जी के कथा सुनै छै तो परम पद के प्राप्ति करै छै। सुदामा जी के कथा व्यक्ति के परम पद प्राप्त करा दै छै। आगू भगवान एक बेर ब्राह्मण सबके बजेलखिन द्वारकापुरी में, अगस्त ऋषि नारद जी सब एलखिन। द्वारकापुरी के लोक सबके की ने की सुझलै अहाँके यदुवंशी सबके, चारि पाँचटा उचक्का छौड़ा सब एकटा लड़का के लड़की बना कऽ पेट में गेरुआ बान्हि कऽ लऽ गेलनि अगस्त जी लगमे। बाबा बाबा ई नवकी कनिया देखियौ तऽ बेटा हेतै कि बेटी। अगस्त जी कहलखिन हम अल्ट्रासाउंड के जानकार नहि छी, हम ई काज हमरा बुते नहि हेतऽ। कतऽ हेतै बाबा से कहू। कहलखिन कोन मे जे बैसल बाबा ओहि बाबा लगमे जाउ, बेदा वाला कोन मे। कोन वाला बाबा के? दुर्वासा जी। दुर्वासा जी के हाथ देलखिन, कनि हाथ देखियौ तऽ बाबा हमर कनिया के बेटा हेतै कि बेटी। कहलखिन नहि बेटा हेतौ नहि बेटी, एकरा पेट से निकलते लोहा के फार आ पूरा वंश के नाश कऽ देतौ। सब अल्ट्रासाउंड घुसैर गेलै हिनकर सब। अरे महात्मा मजाक करै लए थोड़े होइ छथिन, महात्मा से तऽ ज्ञान प्राप्त करबाक चाही व्यक्ति के, संस्कार प्राप्ति करबाक चाही व्यक्ति के, मजाक नहीं करबाक चाही। संत अवज्ञा कर फल कैसा, जरहि नगर अनाथ कर जैसा। और वह लोहा के कील के माध्यम से वो महाराज एरंड नाम के गाछ भेलै आ सब प्रभास क्षेत्र में जाके मारल गेला। भगवान देखलखिन आब लीला के समेटवा के ब्रह्मा जी एलखिन, सरकार चलियो आ भऽ गेलै बहुत दिन, 125 वर्ष से बेसी भऽ गेल। भगवान कहलखिन बस आब चलि जायब हम। तऽ भगवान के तऽ अपनो श्राप स्वीकार करबाक रहनि। ओ जरा नाम के बहेलिया बाण मारलकनि, वएह लोहा के कील के बाण बनेलकै। भगवान ओकरो परम धाम देलखिन। उद्धव जी महाराज के भागवत के ज्ञान देलखिन, मैत्रेय जी के विदुर जी के उद्धार केलखिन। इम्हर पांचों पांडव सब सेहो सब गोटे महाप्रयाण केलथि। भगवान कखन जखन जेबाक रहनि तऽ उद्धव जी कानऽ लगलखिन जे सरकार अहाँ जखन चलि जेबै एहि धरती पर रहे वाला लोक सब केना रहतै से हमरा कहू। तऽ भगवान 24टा गुरु के उपाख्यान, दत्तात्रेय संवाद, अवधूत उपाख्यान जे कहल जाइ छै, ओहि गुरु के कथा सुना के अगर गुरु के आश्रय लऽ लेता जीव तो गोविंद के आश्रय भेट जेतनि, और गोविंद के आश्रय भेट जेतनि तऽ राधा रानी के छत्रछाया, राधा रानी के कृपा तो व्यक्ति सदैव सत्संग प्राप्त करता। जीवन में मुक्ति प्राप्त करवा के तो सदैव सत्संग और भजन के माध्यम बने रहे। घर परिवार के सबटा काज करू, पुरुषार्थ करू, मेहनत करू, कमाओ खूब बढ़िया जकाँ, घर परिवार के खूब ईमानदारी से चलाओ, और समय समय पर जखन फुर्सत होइए भगवान को भजन करू, कथा सुन, खूब भगवान के नाम लिया, चलैत फिरैत उठैत बैसैत खाइत पीबैत खूब प्रेम से कहियो राधे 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 राधे। बस चकाचक सब पाप नष्ट हेतै, हृदय में संस्कार उत्पन्न हेतै, धर्म उत्पन्न हेतै, राधा रानी के कृपा हेतनि, राधा रानी भगवान के मना लेथिन, भगवान मान जेथिन तो भवसागर से पार भऽ जेबै महाराज। अंतिम में सुखदेव जी महाराज राजा परीक्षित के कहै छथिन आब तक्षक कवि के समय भऽ गेलै। अनेक कथा सुनेलखिन हेँ, कलयुग तक के कथा सुनेलखिन हेँ। कलयुग में कतेक राजा हेतै सब काल योग, कर्म योग, भक्ति योग, ज्ञान योग, वैराग्य योग, बड कथा छै। अखनो 7 दिन बैसल रहब तऽ ओतेक कथा बाकी छै, अखन नहि हैत 7 दिन में। सुखदेव जी महाराज कहलखिन जाबे हम रहब ताबे तक्षक नहि आबि सकैए, आब डर तऽ नहि ने होइए। परीक्षित कहलखिन सरकार डर एहि बात के होइए जे अहाँ जे अपन मुँह बंद कऽ देबै और हमरा कथा सुनै लेल नहि भेटत, हमरा लेल तऽ वएह सबसँ पैघ कष्टकारक है। अहाँ जहने कथा बंद करबै हमर तहने प्राण छूटि जायत। सुखदेव जी महाराज राजा परीक्षित के परम पद प्राप्ति करा देलखिन। तक्षक एलखिन, ओ जे अग्नि के ज्वाला प्रकट केलखिन तो शरीर तो खोल रहे, खोलसा छी, ई शरीर तो सबके अंत में नहीं छै, लेकिन आत्म तत्व तो नहीं न मरते। यौ नयनम छिंदन्ति शस्त्राणि नयनम दहति पावकः न चैनम क्लेदयन्त्यापो न शोखयति मारुतः। ए आत्मा के के मारि सके? राजा परीक्षित अमर भऽ गेला। सुखदेव जी महाराज गेलखिन हैं। सुखदेव जी महाराज गेला पर में परीक्षित के पुत्र जन्मे जाय सर्प जग केलखिन हैं, हमर पिता के सांप काटि लेलक, हम पूरा विश्व के सांप के जरा के राख कऽ देबै। भयंकर सर्प यज्ञ भेलै, कुंड में महाराज लाखक लाख सांप आबि कऽ खसऽ लगलखिन। लेकिन तक्षक नहि एलनि, तक्षक इंद्र के शरण में गेलखिन। जन्मेजय कहलखिन सरकार तक्षक किया नहि अबैया? तक्षक बजाओ। उतंक ऋषि मंत्र पढ़लखिन, इंद्र सहित तक्षकाय स्वाहा। इंद्र सहित इंद्रासन लेने तक्षक अग्निकुंड में। वह काल में मनसा देवी के पुत्र आस्तिक मुनि आबि के ओहि यज्ञ के बंद करवा देलखिन। जनमे जाय के कहलखिन जे एक गोटे अहाँके पिता के मारलथि, अहाँ लाखों करोड़ों जीव के मारि देलियै, ओकर प्रायश्चित केना हैत से कहू, अहाँके की हैत? जनमे जाय के बड़ा कष्ट भेलनि। जनमे जाय पहिले महाभारत सुनलथि पूरा एहि पार से पार वैशंपायन ऋषि से। तखनो जखन मोन नहि मानलकनि तऽ देवी भागवत कथा व्यास जी के मुँह से सुनलथि, तखन जाके हुनकर प्रायश्चित भेलनि। तऽ देवी भागवत के वक्ता व्यास जी, श्रोता जनमे जय जी, और श्रीमद् भागवत के वक्ता पुत्र सुखदेव जी, और पिता श्रोता परीक्षित जी। एहि तरह हुनकर उद्धार केलखिन हँ। सूत जी महाराज कहै छथिन, देखियौ, नमो धर्माय महते नमः कृष्णाय वेदसे ब्राह्मणेभ्यो नमस्कृत्य धर्मान वक्षे सनातन। ई भागवत धर्म समस्त ब्राह्मण के प्रणाम कऽ के सुना रहल छी। ई बड़ा संक्षिप्त में सुना रहल छी। एहि अध्याय के सुनला से ई संक्षिप्त में श्रीमद् भागवत पूरा छी। अगर ई अध्याय लोग सुनि लै छथि, मानि लिअ यदि केओ आइ अंतिम दिन आयल हेतै एके दिन के लेल, तो पूरा सातों दिन का फल उनका प्राप्त भऽ जेतै। पहिलुक स्कंद में 19 अध्याय छै महाराज। एहि स्कंद में भक्ति ज्ञान वैराग के वर्णन कयल गेलै हँ। राजा परीक्षित जी के जन्म के वंशावली के कथा, अश्वत्थामा केना मारलखिन द्रौपदी के बेटा सबके, उत्तरा महारानी केना भगवान के शरण मिलखिन, परीक्षित के रक्षा भेलनि, कुंती महारानी स्तुति केलखिन, भीष्म पितामह के उद्धार केलखिन, युधिष्ठिर जी महाराज के राज तिलक, भगवान महाप्रयाण केलखिन, पांचों पांडव हिमालय प्रस्थान केलथि और परीक्षित जी महाराज के राज तिलक भेलनि, कलयुग परम शासन केलथि, लेकिन शमिक ऋषि के बेटा श्रृंगी ऋषि के श्राप से राजपाट के त्याग कऽ के आबि गेलखिन गंगा कात और सुखदेव भगवान के आगमन भेलनि। एतऽ तक प्रथम स्कंद में। आब प्रश्न जे केलखिन हँ जे जीव के कल्याण केना हेतै जकर मौत निश्चित छै, तऽ द्वितीय स्कंद में 10 अध्याय महाराज, जाहिमे शरीर त्याग केना करबाक चाही, ब्रह्मा जी से नारद जी केना पुछलखिन, भागवत के रहस्य, अवतार के संक्षिप्त चर्चा, और यह में सनकादिक ऋषि के उत्पत्ति, भगवान शंकर के उत्पत्ति, 12 भगवान उत्पन्न भेलखिन, धरती के रक्षा केलखिन, मनु जी शत्रुपा के वंश के कथा छनि, 5 गो पुत्र भेलनि हँ, से सब चरित्र देलखिन महाराज। और तेसर स्कंद में विदुर जी, मैत्रेय जी, उद्धव जी के संवाद छनि, केना भगवान दुनिया के निर्माण करै छथिन, केना 12 भगवान के उत्पत्ति इत्यादि सब भेलनि हँ तृतीय स्कंद में। द्वितीय स्कंद में तो इतनी चर्चा छै सृष्टि विषयक, और तृतीय स्कंद में भगवान के 12 रूप धारण कऽ हिरण्याक्ष के वध केलखिन हँ। करदम जी और देवहूति मैया के संवाद सुनने रहिए, जाहिमे कपिल भगवान के जन्म भेलनि हँ, से चरित्र। चारिम स्कंद में 31 अध्याय छै। तेसर स्कंद में 33 अध्याय और चारिम स्कंद में 31 अध्याय, जाहिमे 9टा प्रजापति के उत्पत्ति, दक्ष यज्ञ विध्वंस, सती मैया के चरित्र, भोला बाबा के वीरभद्र भगवान के कथा, राजर्षि ध्रुव जी महाराज के चरित्र, राजा अंग पृथु प्राचीन वरी नारद जी के संवाद दिलखिन। पांचम स्कंद में 26 अध्याय छै। एहिमे राजा प्रियव्रत के पुत्र आग्नीत, आग्नीत के बेटा नाभि, नाभि के बेटा ऋषभदेव भगवान, और ऋषभदेव भगवान के पुत्र छथिन भरत जी महाराज, जे बाद में हिरण के प्रेम में पड़ि के फंसि गेला, वएह जड़ भरत जी भेला, हिनकर चर्चा, खगोल भूगोल के चर्चा। सातम स्कंद में 15 अध्याय, जाहिमे पहिले अजामिल के कथा छै, ओहिके बाद वृत्रासुर के कथा छै, दक्ष प्रजापति के वंश आगू में, ओहिके बाद मरुदगण के कथा और प्रहलाद जी हिरण कश्यप इत्यादि के चरित्र सेहो देलखिन महाराज। आठम स्कंद में मनवंतर के कथा, गजेंद्र के मोक्ष केना भेलनि, हाथी के उद्धार केलखिन भगवान, भगवान के कुर्म अवतार, कछुआ अवतार, माछ अवतार, बामन अवतार, धनवंतरी अवतार, हयग्रीव अवतार इत्यादि समुद्र मंथन सब भेलै तकर कथा। आठम स्कंद में 24 अध्याय, नवम स्कंद में 24 अध्याय सेहो छै महाराज। एहिमे सूर्य वंश और चंद्र वंश, सूर्य वंश में मनु जी महाराज के वंश में इक्ष्वाकु, नभग, सरयाती, अम्बरीश जी, मानधाता, एहन एहन राजा सगर, एहन महात्मा सब भगीरथ भेलखिन, दशरथ जी भेलखिन, जाहिमे राजा राम जी के अवतार भेलनि, जानकी जी के विवाह भेलनि, से प्रसंग। राजा निमि के चरित्र सेहो छनि, जाहिमे 21म पीढ़ी में जानकी जी प्रकट भेली जनक जी महाराज के कुल में, हुनकर कथा। दसम स्कंद में महाराज 90 अध्याय छै। दसम स्कंद में पूरा भगवान के चरित्र छनि, श्याम सुंदर कन्हैया के जन्म से लऽ के और जखन यदुवंशी के विनाश भेलै, पूरा चरित्र दसम स्कंद में भगवान। 11म स्कंद में यदुवंश के श्राप पड़लनि और भगवान कृष्ण उद्धव जी के भागवत के आत्मज्ञान अधर्म निर्णय के कथा कहलखिन। 12 स्कंद में बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। 31 अध्याय 11 में 12 स्कंद में 13 अध्याय दिलखिन, जाहिमे युग लक्षण वृत्तिश्च कलो नृणाम उपलव। केहन युग हेतै सतयुग, केहन द्वापर, केहन त्रेता, केहन कलयुग। तो कलयुग में केवल पाप हेतै, धर्म कर्म कम हेतै, ताहि दुआरे लोक अशांत रहत, तैं लोक नाना तरहक दुख और कष्ट में रहत। भगवान के भक्ति के यदि पकड़ने रहतैथ, भगवान के नाम जप, संत सेवा, साधु सेवा, गुरु सेवा, माता पिता के सेवा और पति सेवा यदि धर्म पूर्वक कैल जाए, तो आग कलयुग किछु नहीं कह सकै छै। कलयुग केवल नाम आधारा, सुमिर सुमिर नर उतरही पारा। कलयुग जोग न यज्ञ न ज्ञाना, एक आधार राम गुण गाना। एक कलयुग में केवल कीर्तन, खलो केशव कीर्तनाथ। कलयुग में भगवान को प्राप्त करवा के तो कीर्तन करू, भक्ति का आश्रय लिया, भजन करू, यह अहाँके सार्थक है। एहि 7 दिन तक अहाँ सबके जे हम कष्ट दिलहुँ, बहुत कष्ट अहाँ सबके भेल है, ओहिके लेल सब गोटे क्षमा करबै। एनामे लोक जे कहते हम लाख रुपया देबो कनि बैसते नहि बैसते लोक, लेकिन अहाँ सब 7 दिन तक बुझै छी अहाँ सबके बहुत कष्ट भेल है। हमरे द्वारे कष्ट भेल है, हिनका द्वारे नहि भेलै। ई तऽ मोद नारायण छियै, हमर नाम नटवर नारायण। हमरा द्वारे कष्ट अहाँ सबके बहुत भेल है, तकरा क्षमा करबै। और अहाँ सब तऽ विद्वान छी, सब बात बुझैत हेबै। भगवानके कथा अनंत छनि और हमरा सबके सामर्थ्य नहि छै जे कथा सुना सकै छी, तऽ जे कोनो त्रुटि भेलै ते हजारो त्रुटि तकरा सब गोटे क्षमा करबै। अपने समाजके हमसब धियापुता छी, अहाँ सब आशीर्वाद दियौ प्रेम से। और एहन सुन्दर सन आयोजन करैके लेल जजमान परिवारके सब गोटे ताली बजा कऽ आशीर्वाद दियौ। अहिना श्रीमान मोद नारायण जी अहिना धार्मिक कृत्य करैत रहथि और एहिसँ समाज उन्नति करै, समाजके कल्याण होय। ई तऽ व्यक्तिगत छियै नहि, ई तऽ महाराज सामाजिक छियै। अहाँ सब सहयोग नहि करितियनि तऽ एतेक सुन्दर नहि होइतै। अहीं सबके कारण एहन सुन्दर भेलै हँ, तैँ सब गोटे आशीर्वाद दियौन खूब मोनसँ। बड़ा सुंदर साउंड, बड़ा सुंदर कलाकारगण, हिनको सबके लेल कनि सब गोटे कनि ताली बजा कऽ। तहिना सुंदर हमर पंडित जी साहब, हिनको सबके बड़ा आशीर्वाद दियौन सब गोटे। कैमरामैन के माध्यम से मुकेश जी लाइव टेलीकास्ट के माध्यम से प्रसारण करै छथि। नटवर नारायण दास जी महाराज ऑफिशियल पेज से यूट्यूब और फेसबुक पेज पर देखनिहार सुनिनिहार समस्त श्रोता बंधु के सेहो बहुत बहुत प्रणाम। अहूँ सबके बड कष्ट भेल है, अहूँ सब क्षमा करबै सब गोटे। और आजू कथा के ते विश्राम दै छियनि। अहिना सब गोटे जीवन में जहिया भेटी खूब प्रेम से राधे राधे करी, कनी और जोर से कहियो राधे राधे। और इस 7 दिन में जे नीक चीज लागल हुए, गड़बड़ चीज के छोड़ देबै एते, और नीक चीज के खूब बढ़िया जगह गांठ बनि के लऽ जेबाक छै, जीवन पर्यंत एकरा रखबाक छै, मोन के माहुर नहि करबाक छै, खूब हंसी खुशी रहबाक छै, प्रेम से रहबाक छै, चेहरा पर प्रसन्नता रखबाक छै, मुंह के लटका के नहि रखबाक छै। सदैव जीवन में हंसैत रहू, खूब प्रेम सब गोटे के हुए समाज में। व्यासपीठ से भगवान से प्रार्थना करै छियनि अहाँ सबके जीवन में सदैव मंगले मंगल होइत रहे, सब खूब खुश रही, एक बेर खूब व्यास जी के आनंद लेल से रही। ताली दियौ सब गोटा गड़गड़ा कऽ। आओ बड़ा प्रेम भाव से काल्हि हवन भगवान के हेतनि, हवन हेतै, विसर्जन हेतै भोर में। काल्हि कोन दिन छियै यौ? बृहस्पति। तहन तऽ अधबारा छैहे नहि, ठीके छै। 9 बजे में सब गोटे उपस्थित, हवन कर्म होइ, पूजा हेतनि पहिले, और ओहिके बाद दानादि कर्म हवन कर्म हेतै। सब गोटे हवन में जरूर सम्मिलित होइ। जे सब संकल्प खास कऽ के केने हैब तिनका तऽ उपस्थिति आवश्यक छै। हवन कर्म पुरुष वर्ग सब करतथि, महिला के वर्ग सब दर्शन करतथि। महाभारत में देलखिन हँ जे स्त्री हवन नहि करथि। महाभारत में श्लोक छै अहाँके ओकर जे स्त्री अगर अग्नि में आहुति दै छथिन तऽ बड़ा ओहिसँ पापक वृद्धि होइ छै। पुरुष वर्ग जिनका उपनयन संस्कार होइ छनि, यज्ञोपवीत संस्कार होइ छनि, वएह हवन कर्म करैके अधिकारी होइ छथिन। तऽ सब गोटे दर्शन अवश्य करब हवन के, अग्निनारायण भगवान के। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। और दो बेर भगवान के नाम कीर्तन करी और एक बाद आरती के दर्शन करब। दुनू हाथ जोड़ि कऽ कोटि कोटि प्रणाम करै छी कि आइ ई अहीं सबके आशीर्वादसँ जे हम अहाँ सबके बच्चा ई आयोजन करऽके कोशिश केलहुँ आओर अहाँ सबके सहयोगसँ आइ ई सातम दिन पूरा सफल अहाँ सबके जोश देख रहल छी कि हम एते भीड़ कालियो पूजामे नहि देखै छियै जे सार्वजनिक रहै छै। आओर ई हमर सौभाग्य अइ कि अहाँ सब आशीर्वाद आओर अहीं सबके आशीर्वाद ई छै, काली मैयाके कृपा छनि आओर जरूर ई पूरा गाँवके आशीर्वाद है हमरा ऊपर कि आइ हम जहाँ छी जतऽ छी आओर कोशिश केलहुँ। आओर हमर सबके आदरणीय पूजनीय जे आइ आयल छथिन व्यासपीठ पर, हिनका हम ओना यूट्यूब पर देखने रहियनि आओर ओहि दिन मनमे संकल्पित भेल कि यदि आइ हम भागवत करायब तऽ सिर्फ आओर सिर्फ हिनकासँ करायब। आओर अहाँ सबके आशीर्वादसँ ई हमर मनोकामना पूर्ण भेल। आओर अहूँ सबके हिनकर जे वाणी 7 दिन जे अहाँ सब गेलहुँ हेँ से सुनलहुँ हेँ भागवत कथा, से अहूँ सबके नीक लागल है। आओर वएह नीक लागऽके ई प्रमाण छै कि एतेक भीड़ एतेक कष्ट भेलाके बादो, किया तऽ हमरा लग जगह नहि अइ आओर अहीं सबके सहयोगसँ आइ रोड बंद भेलैए, सबकिछु भेलैए, तऽ ई पूरा ग्रामीणके आशीर्वाद अइ। आओर हम इएह आशीर्वाद हमेशा अहाँ सबसँ चाहब कि हमरा पर अहाँ सब आशीर्वाद एनाही बनेने रही, काली मैयाके कृपा हमरा पर बनाए रहल। आओर एकटा हम आओर आग्रह अहाँ सबसँ करै छी, प्रार्थना करै छी, जेना गुरुजी कहलखिन हँ काल्हिखन हवन हेतै आओर एहि भागवत कथाके जे पूजा भेलाके बाद समाप्त हेतै, तऽ हम सब गोटेसँ आग्रह करै छी कि ओ जे प्रसाद हेतै जे किछु से अहाँ सब आदमी एनाही आबिकऽ ग्रहण करी। ओ जखन खत्म हेतै ओहिके बाद ब्राह्मण भोजन के बाद ओ सबके भंडारा या प्रसाद रहतै, तऽ ओ प्रसाद कनि कनि कऽ सब गोटे पाबी और हमरा एनाही आशीर्वाद दी। एहि शुभकामना। जय श्री राधे। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान। भऽ गेलै, भऽ गेलै। नहि, ई बात संजीव भाई हमर ठीक कहलखिन हेँ कि जखन ई चर्चा भेलै भागवत कथा के, हमर मामा श्री आयल छथि एतऽ आदरणीय प्रेमकांत मिश्र जी, तऽ हुनके संगे चर्चा भेलै भागवत कथा हेबाके। तऽ चूँकि वृंदावन में बहुत छथिन अपन मैथिल सब सेहो, और जे हमसब आइ सब यूट्यूब पर देखै छियै, फेसबुक पर देखै छियै, आबऽके लेल केओ आबि सकै छथिन, किया तऽ जे कथावाचक छथिन केओ आबि सकै छथिन। लेकिन हमरा एकटा रहै कि हिनकर एकटा मनमे हिनके गुरुजी लग हम गेलियै, गुरुजी इहो बात हम कहै छी अहाँके आइ कि हमर मामाजी के गुरुजी जे छथिन ने, जिनका से ओ मंत्र लेने छथिन और भागवत कथा भेलै हमर नानी गाँवमे, ओ अपन मैथिले छथिन लेकिन भागवत कथा बहुत सुन्दर करै छथिन। हुनका लग गेलियै कि बाबा हमरा करबऽके अइ मामा संगे, तऽ कहलखिन हम आब असमर्थ छी, हम नहि करब। तऽ हम कहलियै कि हम छोड़ि दियै की, तऽ कहलखिन नहि नहि, अहाँ जेहन छी अहाँके ओहने वक्ता भेट जेता। तऽ कनी काल अचबंजन से रहलहुँ भाई भेटता के भेटता नहि भेटता मालूम नहि। तऽ हम सब गोटे कहने रहियनि कि अहाँ कनि देखियौ के के भागवत कथा करै छथिन जिनका हमरा एक बार करबऽके भागवत कथा। और काली मैया के कृपा हमर ग्रामीण के आशीर्वादसँ हम जे किछु आइ छी। तऽ कहलखिन ठीक छै। तऽ 2 4 5 आदमी कहने रहियनि कि एना कथा करबऽके, और हमर एकटा जे हिनका से कृपासँ कि हम रातिमे सुतऽ कालमे एक भजन एक दूटा सुनिकऽ ओहिके बाद सुतै छियै। तऽ भजने सुनऽ कालमे हिनकर एकटा कथा देखलियनि जे अहाँ सब सुनने हेबनि, गोकर्ण के जे भागवत कथा कहलखिन हँ गुरुदेव, वएह गोकर्ण के कथा हम 3 बेर सुनलियनि। आ 3 बेर सुनलाके बाद रातिमे 10 11 12 जते बजैत होइ ओहि कालमे हम संकल्प केलहुँ यदि आइ हम कथा जहिया करायब तऽ हम श्री आदरणीय जे हमर गुरुजी आदि बैसल छथिन व्यासपीठ पर श्री नटवर नारायण जी के द्वारा हम करब। ओहिके बाद हम मामाके और हमर झाजीके भेजलियनि और गुरुजीके आदर्श भेलनि और जेना हमर इच्छा रहै वही ढंग से गुरुजी एक्सेप्ट केलखिन ओहि चीजके। तऽ हम अपना आपके सौभाग्यशाली छी कि आइ एतेक लोग हमरा आशीर्वाद देवला प्राणमय छी और गुरुजी के साक्षात वाणी से जे हम और कलाकार सब जते भाई सब छथिन, हम 2 3 दिन देखने रहियनि कन्हैया भैया के और हिनका सबसे परिचित छी हम ओनाहे, तऽ कहीं ना कहीं प्रोग्राम में यदि बाहर देखै छियै तऽ भेटै छथि। बहुत ज्यादे मिलल जुलल नहि छलहुँ हँ लेकिन देखै छलियनि हँ कन्हैया भैया के और हिनका जे तबला वादक पर छथिन, बबलू गिटार पर जी। छथिन सबसँ दिवाकर जी, बिंदु जी, नहीं नहीं, हिनका से शुरुआत में सेहो भेटने छी हम। भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है आरती। भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से, पापियों को पाप से, पापियों को पाप से, पापियों को पाप से। हरि ओम। जगेन जज्ञमय जन्तदेवास्तानि धर्मान् प्रथमान् सब गोटे बैस जाओ। एहनाकं महिमानः ससन्द यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः। सेवन्ति कावकुलचम्पकपाटलाते पुन्नगजाति करवे ररसाल पुष्पै वेल्वा प्रवाल तुलसी दलमञ्जरीवे त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीदा। नानासुगन्धपुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्ता गृहाण परमेश्वर, गृहाण परमेश्वरी। ओम समुद्र पुष्पांजलि समर्पयामि। ओम सर्वे आवाहित उपस्थित पूजित देवी देवताः सहिता श्री सांग सायुध सवाहन सपरिवार भगवते श्री राधा कृष्णाभ्यां नमः। श्री पुराण सम्राट श्रीमद्भागवत महापुराणाय नमः। सबगोटे शांत चित्त भऽ के प्रसाद आरती लऽ लिअ। एकटा नचारी गवैया जी महाराज के मुखारबिंद से श्रवण करी। हिनकर नीक नीक भजन सब यूट्यूब पर में छनि। श्री प्रवीण कुमार जी सर्च करबनि तऽ बड़ा सुंदर सुंदर शास्त्रीय गीत से संगीत से ओतप्रोत बबलू जी के सेहो, प्रभाकर सिंह बबलू जी के छनि, दिवाकर जी के सेहो छनि, आ पाछू पाछू बिंदु जी के सेहो। जय श्री राधे। एक बार प्रेम से कहियो सब गोटे राधे राधे। राधे। जय श्री राधे। समस्त श्रोता बंधु के अपने सब गांव एहि ढंगा ग्राम में विगत 7 दिन सो श्रीमद् भागवत कथा के आयोजन श्रीमान मुद नारायण जी झा के निजी आवास पर अपने सब श्री नटवर नारायण दास जी महाराज के श्री मुखार बिंदु सो विगत 7 दिन सो श्रीमद् भागवत कथा के रसास्वादन श्रवण केलहुँ, कथा श्रवण केलहुँ। एहि कथा के लाइव टेलीकास्ट अपने सब यूट्यूब चैनल श्री नटवर नारायण दास जी महाराज और फेसबुक चैनल श्री नटवर नारायण दास जी महाराज ताहि पर सब कथा के लाइव प्रसारण उपलब्ध रहै छै। एहि कथा के श्रवण अपने सब ओहि जगह पर जाके कऽ सकै छी। और विगत आगामी जतेक भी कथा हेतै सब कथा के लाइव प्रसारण अपने सब देखी। ताहि के लेल अपने सब सब आदमी जिनका जिनका हाथ में बड़का बड़का मोबाइल हुए सब गोटे अपन बड़का मोबाइल से यूट्यूब पर जाकर फेसबुक पर जाकर श्री नटवर नारायण दास जी महाराज सर्च मारबे तो यूट्यूब चैनल एतै, ओहि चैनल के सब्सक्राइब कऽ देबै। ताहि के लेल जे आगामी जतेक भी कथा हेतै सब कथा के नोटिफिकेशन अपने सबके प्राप्त होयत। और सब गोटे जतै रहब ततै से श्रीमद् भागवत कथा, श्रीमद् देवी भागवत कथा, श्री शिव महापुराण कथा, भक्तमाल कथा, सब तरह कथा अपने सब श्रवण करब। ताहि के लेल अपने सब सब गोटे एहि चैनल के एक बेर सब्सक्राइब जरूर कऽ देबै। जय जय श्री राधे श्याम, जय सिया राम, सहृदय धन्य।